स्टाइल आ फैशनमे सँ एकटा फैशन औँठीके सेहो अबैत छै जे खास कऽ कऽ महिला पुरुष दुनू लगबैत छथिन औँठी अपन अपन हाथमे। किएक तऽ औँठी जे होइत छै से आदमीके स्टैंडर्ड, आदमीके स्टाइल, आदमीके फैशन मेंटेन कऽ कऽ रखैत छै, जाहिमे सँ औँठियोके बहुत टाइप होइत छै। हरेक आकारके औँठी होइत छै, हरेक टाइपके औँठी होइत छै। अपन अपन पसन्द, अपन अपन स्वेच्छा अनुसारसँ लोकसभ औँठी लगबैत छै, जाहिमे सँ आइ हम किछु औँठीके टाइप सब कहै छी। खास कऽ कऽ लोकसभ केहन केहन औँठी लगबै छथिन। ओना तऽ पहिले तऽ इंगेजमेंटमे वा वेडिंगमे मात्रे औँठी लगायल जाइ छलै, मुदा आब तऽ लोक ओहुना अपना मनसँ कीन कऽ सेहो लगबै छै औँठी। जाहिमे सँ वेडिंग रिंग, वेडिंग रिंगके बारेमे तऽ बुझले हैत जे वेडिंगमे विवाहमे लगायल जाइ छै। तकर बाद इंगेजमेंट रिंग, जखन विवाहक लेल एक दोसरके प्रस्ताव जाइ छै तखन इंगेजमेंट रिंग लगायल जाइ छै। तकर बाद एकटा रिंग होइ छै फ्लोरल रिंग, जेकि फूल आकारमे होइ छै। ओ आमतौरपर केओ लगा सकैए, महिला होइ पुरुष होइ, लेकिन फूलवला रहै छै तऽ कनिक महिला ज्यादा डिजर्व करै छै, कनि महिला ज्यादा पसन्द करै छै ओकरा। तऽ ओ रिंग कनि महिला लगा कऽ जाइ छै तऽ ओ कनि नीक लगैत रहै छै, तऽ ओ ऑफिस लगा कऽ सेहो जा सकैए। तकर बाद खास कऽ कऽ ओ पार्टी, ऑफिस पार्टी सभमे लगायल जाइ छै। तकर बाद बात करी तऽ टेम्पल रिंग, खास कऽ कऽ ई सोना चाँदीवला सँ, सोना चाँदीमे बनल जाइ छै औँठी। इहो औँठी महिला पुरुष दुनू पसन्द करै छै। तकर बाद बात करी तऽ हार्ट शेपके रिंग, हार्ट शेप यानि कि दिल आकारके जे औँठी रहै छै, ओ खास कऽ कऽ देखबै प्रेमिका सब अपन प्रेमीके सेहो गिफ्ट करै छै वा प्रेमी अपन प्रेमिकाके सेहो एकटा उत्कृष्ट उपहारके रूपमे एकरा उपयोग करै छै औँठी सबके। जाहिमे एकटा बेरुआ औँठी सेहो होइ छै। बेरुआ औँठी एकदम सिम्पल रहै छै। ओ औँठी लगा कऽ अहाँ डेली यूजमे सेहो उपयोग कऽ सकै छी वा कतहु आब जाबमे सेहो प्रयोग कऽ सकै छी, ऑफिस टाइममे सेहो ओकरा नीक जँका लगा सकै छी।